नमस्कार, स्वागत कर रहल छी मिथिलाक हृदय स्थली दरभंगा माँ श्यामा माइके मन्दिरसँ। अरविन्द सिंहके एकटा गीत हमरा सबके याद पड़ि जाइए, हे श्यामा गजब शहर दरभंगा जाहिमे अहाँ विराजीना। अर्थात माँ श्यामाके दरबारमे हमसब छी आओर सामने अहाँ सबके श्यामा माइके ओ दरबार देखाइत हैत आओर पाछू जे छै से ओहिना अहाँ सबके घण्टीके आवाज सुनैत हैत। माँके जे छै से पूजा भऽ रहल छै। ई दरभंगाके ओ स्थल छियै जे राज राज समयसँ छै आओर एकर जतेक भी वर्णन करी से कम अइ। चूँकि एखनो दरभंगामे दिल्लीके लाल किला सन दरभंगाके लाल किला सेहो छै। अगर पर्यटक स्थलके दृष्टिकोणसँ हमरा सबके अगर दरभंगाके देखल जाय तऽ बहुत सुन्दर स्थल छै, लेकिन हँ एहिपर मे सरकारक ध्यान तनिको नहि छै। जँ अगर सरकारके ध्यान रहितै तऽ सोचि सकै छियै जे एक तरफ लाल किला देखैके लेल अगर दिल्ली आदमी जाइ छै, पर्यटक सब जाइ छै, घुमैके लेल जाइ छै, तऽ वएह किला जे छै से दरभंगामे सेहो बनल छै, लेकिन ओकर जे हालत छै अहाँ सबके स्क्रीनपर ओहिना देखाइत हैत जे ओकर जे हालत छै से देख कऽ ओहिठमा जाइके मोन नहि करैत हैत। किएक? विकास अगर कयल जाय, बिहारके विकास अगर चाही कतहुके, चूँकि विकास अगर कोनो पर्यटक क्षेत्र बनायल जाइ छै तऽ ओहि जगहपर जे पर्यटक सब आबै छथि, जे देखैके लेल आबै छथि, ओहिसँ ओहि क्षेत्रक जे छै से बहुत बेसी डेवलप होइ छै। लेकिन तऽ बकायदा जे छै से बिहार ई दुर्भाग्य कहू जे ई बिहारमे अइ, जाहि कारणसँ किनको जे छै से एहि सब परमे ध्यान नहि जाइ छै। आइ हमसब श्यामा माइ मन्दिर परमे आओर देख रहल छियै एहिठमा जे छै से एहि तालाबमे जे छै से कतेको नाव चलि रहल छै, देख रहल छियै। ओहि परमे नाव परमे सबगोटा जे छै से एहिठमा घुमि रहल छथि। ई अद्भुत दृश्य छै। माँ श्यामाके असीम कृपा कहियौ जे एहिठमा भक्त सब आबै छथि आओर श्यामा माइके दर्शन केलाके बाद जे छै से एहिठमा बजरङ्गबलीके एकटा छोट छिन मन्दिर छै जकरा मनोकामना मन्दिर सेहो कहल जाइ छै। जँ श्यामा माइके मन्दिरके दर्शनके लेल आबै छी, माँ श्यामाके दर्शन करै छी आओर मनोकामना मन्दिरके दर्शन नहि करब तऽ ओ अधूरा मानल जाइ छै। हमसब अहाँ सबके ओ मनोकामना मन्दिरक ओ दृश्य सेहो देखाबैके प्रयास करब आओर चलै छी हमसब मनोकामना मन्दिरके तरफ। यह है दरभंगाके राज किला स्थित हनुमान जीके ओ मन्दिर जकरा जे मनोकामना मन्दिरके नामसँ प्रसिद्ध है। माँ श्यामाके दर्शन केलाके बाद जँ मनोकामना मन्दिरके दर्शन अगर नहि करै छी तऽ ओ दर्शन अधूरा मानल जाइ छै। ई भव्य मन्दिर छै, बहुत छोट मन्दिर छै आओर एक कहल गेल छै जे एहिठमा जे भी कोनो चीज हनुमान जीसँ श्रद्धासँ माँगल जाइ छै तकरा हनुमान जी पूर्ण करै छथिन, अर्थात श्रद्धासँ माँगल जाइ छै। ताहि दुआरे एहि मन्दिरके दर्शन अनिवार्य छै। माँ श्यामाके दर्शन, मन्दिरके दर्शन अनिवार्य छै।